तोरा किछु भौजी से मुंह नहि लगा, एक तऽ अपनो कोनो काम नहि करै छी आ खिसिया ले तऽ ओ चाचा बजी। आ केकरा कहबै? भौजियो के ना कहबै? हाँ, भौजियो तो खिसियाइ छै। भूख लागि गेल छै दुनिया के, आब कथी? तू तऽ पहिने भौजी से झगड़ा कऽ लै छी, आब खाइयो ला देतौ कि नहि? ए, मालिक सब सब प्रणाम। ए, भौजी कथी कथी पकाने छै? तरुआ बघरुआ कटहर के तरकारी नहि पकेलियै? जहर के चटनियो बनेने छी, खेबै? मुसमा दबाई के। ए, अहाँ देबै ने ओहो मीठे लगतै खाइमे। भौजी हमरो आरके सबसे नीक एना करू, अहाँ शादिये करा दियौ कि हमरो के बियाह करा दियौ, तब अहाँके कुछ तऽ आराम तऽ रहतै ने। कथी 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 बजलियै? कथी करा दू? हमर बियाह करा दिअ ने। बियाह ओहो में अहाँ सबके? ये कथी करै छियै आँय? ने नौकरी करै छी, ने चाकरी करै छी, ने पढ़ल छी, ने लिखल छी, ने दूगो ढौआ कमाइ छी आ मुँह कान देखने छियै ना हमे? कोन बाप अपन बेटी देता अहाँ सबके? भैया के केओ ना तऽ बियाह करा देतै। हँ? भैया धैने लड़की सन खोजि खोजि के ना ओहिसँ करा देता अहाँके। अहाँके आराम रहत भौजी, अहाँ ओते नहि खिसियाबू ने, अहाँके सब काम करे के पड़े है। के करत बियाह अहाँ सब सब लग? के एहने नहि कमा देलको बियाह करतै? अखन लड़की भेटे नहि। ए, कथी के ट्यूशन पढ़बै छी से? और हम कथी के ट्यूशन मैथ पढ़ाएब? के कि साइंस के कि ज्योग्राफी के कि हिस्ट्री के कि विज्ञान के कि साइंस के? कुछो के नहीं। धिया पुता एने भूखल कता कहाँ से देबही खाए कि इंग्लिश पढ़बै छी? हमरो के ओहन फुलबार भाषा में बोलै गेलै छका सब बुझली कि नहीं? आम ओगरेला। आई एगो बात कहू त हम मशीन छी कि आदमी छी कि नौकर नहीं छी घर के? हैं? के कहल को बनमानुक छी? आदमी छी तब ने बियाह कए कऽ अनने छियौ। बियाह कऽ कऽ जे आनने छियै तऽ कथी ला हमरा नौकर से बता कसा करै छियै? कथी ला तऽ काम करबाबै छियै? हम थकै नहि छियै? आ जे जनी जाति के काम छै से जनी जाति के काम काम नहि करता? जनी जाति के काम नहि घर के करै ला, घरो में करू, अहाँके खेत में करू, जौन मिस्त्री आ ताउती गाय माल सब हमे करबै। अरे खेत में ई सब करै छी घर तऽ- के सुख नहि दे सकैए। खेत में करै छी तऽ पेट में खाइ नहि छी? ए हम खाइ छी आ यहाँ सब पेट बान्हि लेने छियै? नहि, अहाँ सब तऽ खयबे नहि करै छियै। काम कोनो नहि भेटल तऽ एकदम दिए लगल भाषण देते, छड़ा सके खा ले जेते। ए माई घोड़ी आ खागा हेतै भैया। ककर टिकला तोड़ने रे रे ओहिना आम के? एकरा कहलियै ओकरा फुलबाड़ी में नहि जो, अपने फुलबाड़ी में चल, तऽ ओहिना हम बैठल रही, चलि गेलै एकटा तोड़ लगे तऽ अरे असे दुख दै छियै हमरा सबके, ओइसे नहि मन भरिया से दोसर के गाछी वृक्ष में हुलकै छियै आ हमरा तऽ कोइ झगड़ा करऽ लग जाय हमरा सबके छोड़ब नहि, हम टांग काटि देब। यहाँ हमरा सिखा देलकै कि जो फतुरिया के गाछ में से आम तोड़ के ए। आगो। एकरा आरके खाय लए देन रे कथा समाप्त। तहूँ कोन अठबी छी? भरि दिन में एकटा काम कर छियै, 10टा काम के नाम सुनबै छी। हम मेडल देबो तोरा। कोनो घर में कतबो काम करबी, घर वाला के सुनेला से बहादुरी नहि अछि। कटहल के तरकारी के लिए भौजी। हमरा तऽ बजाओ ने, बुझली कि नहि? ई तऽ मर्दबा खातिर हम मुँह बंद करै छी, अहाँ सबके हम सबक सिखाए के छोड़ती, बुझली कि नहि? ए भिंडी के तरुआ केने हेतै भौजी? जाओ ना खा ले। दिया ना खाय ला। दीपा ले मुँह के। भैया के कहि के बियाह तऽ करवा दियौ ने भौजी, तऽ अहाँके आराम रहत ने। गंजी कहाँ छै? जेबी में पागल। लो ने जो ने भात करके लाग ना। घर आओ ने गंजी बता। हां हमरा कहू कह ना। हां ए ए कुर्सी हटा, ए बैठ के कुर्सी हटा। ओना बोना सब कुछो कहबे नहीं करते अपन भाई के। बियाह हो भगवान एकरा से के करते तकर था नहीं लगैया। भैया भौजी के छोटकी बहिन बड़ चिकन छै देखे में। भौजी के बहिन बड़ चिकन छै देखे है ना, तो तोरे से बियाह करतो। हाल तलिक तऽ नाक में पोटा एना के सुरकैते रहे। भौजी के बहिन बी ए पास छै। आ हमहूँ तऽ पाँचमा पास छियै। पाँचमा पास आ बी ए पास में मेल खाइ छौ? पढ़ै लए कहलियै तऽ केहन आवारा गिरदी करने फुरैत रही। बी ए बेसी भेलै कि पाँचमा बेसी भेलै? से तऽ तोही कहबी। भैया हमलो बियाह करा दे। हाँ तोरे है तो ले ले बोरा ले बैठकी ले सबटा बियाह है ना माथा है ना माथा में हेते बोरा के बियाह कर तू? भौजी दिन रात बजैत रहे तऽ बजतो ना भरि दिन में कामो नहीं एकोटा खड़ के दुख नहीं दै छी तऽ बजतो ना। हम ही तोरा आगे कते पार्टी लड़बो से पहिने कहते। हो रात के हवा आयल रहे तऽ आम गेल रहे फुलगार में, आम के पीछे पड़ता है हवा आयल रहे। हे! बिछा ने देखी ते बोरोटा बिछबै के लुरि छ। बैठ। हम बीच में बैठबै। हाँ। नहीं नहीं ये ये कतबो हम कहबै ने जे घरमे कहिते कहिते हम थुथुर भऽ जेबै, लेकिन कोइ हमर बात जे सुनि लेतै ओ दिन कहियो नहि एतै घर। घरेवला हमर नहि सुनै तऽ दियोर सब हमर कथीके सुनत? अपने ताल एगो नचे है। जते धीपल से ने। खाली खाई ला सिया के कखिन बना कर देत गरम गरम आ निमन निमन चीज हम खाएब। ऐसे वैसे तो कुछ समझे में नहीं अभी है। तरकारियो जरि गेल होतौ। जबाना सबके गैस जैसे गैस दे देने बनबैत बनबैत तऽ झड़कि गेल। आइ जे हमर साउस ससुर जे नहि कऽ देने रही तऽ हमरा बुझाय रहला घरो नहि रहितै, हमरा एकरा सबके भर पड़ैत तऽ जहन कि हमर साउस ससुर जे तऽ कऽ कऽ गेल। पहिने ओकरा आरके दही ने। लू लू पहिले ही आबू। कते मोट भए गेलियै, मोटकी देह समरे छै तऽ हँ। भैया साग अहू सबके देबो थैले धुथने तोड़िए देबो, जे देना जो से चुपचाप खो। कहलिए भिंडी के तरवा हेतै तऽ तरकारी कए लेलकै हन। करही दे एक दिन, एक दिन करही दे अपने से। बियाह कए देना तखन केना हम करै छियै? ए बियाह कए देबै तऽ तू करबी कि तोहर कनिया करतौ? हम करबै। ई बौका के तऽ आओर की ने की। आ पानि कहाँ छै? एगो पानिओ लऽ कऽ नहि बैठ सकै। पूजा कर ले रे। अन्न छै अगरबत्ती देखा ले। हम पूजा करबै कि ई तऽ हर समय तऽ नाके मे गुस्सा रहै छै एकरा। ले ले खो खो खो। पर घर बेटी क्या करे छै ने खाय ला बेसी सूझै छै। आ काम नहि देबी तू सार से हमरा आरके, बुझली ने? बो ये तो अभी नहीं से हम बुझै छियै बात। साग भैया मीठ लगै छै खाइ छियै तऽ। माँ भौजी हम खाय लए बैठ गेलियै तऽ हमरो आरके पर्सन के देतै? सब दिन हम पर्सन आनि कऽ दै छलियै ने, अहाँ सुनि कऽ अपने आनि कऽ हाथ धो पर्सन, बुझलियै? काम कर पाबनि करना जे खा दही, बुझली? हाँ। हाथ धो लिअ एक भाई अपने से पर्सन आनिए, कहियो काल तऽ ओकरा रेस्ट दही। रेस्ट आइ घर में हमरा। भैया एकर जे बियाह भए गेलै एकर लेल पाबनि करै छै। सामान के लेल। आ सामान तऽ घर भरि घर छेबे करल छै। ता कथी के अपना के कमी छै हो? सब चीज तऽ छेबे केलै तऽ कथी ला बोल से बोल भुखले साथे? तोरे के बियाह के लेल। हमरो के बियाह के लेल? तब तऽ भौजी बड़ी मानदान करै छै ने। हाँ हाँ। खिसिया तऽ तू नहि बोल कर ना भौजी, चुपचाप रह, काम करै छै अपनो, कोनो है ना अपन से हल्ला करैत रहै छै। हम भैंस खोलि देबै, तू बाछा खोलि दिअ, बकरी बाछा बड़ा दिअ। हाँ खा का ले खो चुपचाप, खात के लाओ नहीं बाजी छै लोग। खा कऽ तीनू उठि कऽ चलि गेलै, एकरा हम बाबू नौकर छी। अपन कऽ कऽ देबो के खाइ नाम में थी होई आ छिपा उठा के धोइ तऽ भीड़ पड़ जेतै। आइए यहाँ से तऽ बाबू नौकर छी आइ बिना अहाँ पैसा दै छी अहाँ काम करना क्या हाथ में कत नफा मारबै ने हबा छिपो धो सकै छियै वाह। तब सब नहि उठेलकै कोइ तऽ हमहूँ नहि उठेलियै तब। सब उठि तऽ हमहूँ नहि उठेली कहाँ। हम बोरा उठा लै छी। बोरा उठा कऽ करबै छिपा उठा हमरा भऽ गेलै बोरा उठा नहि होतै। जा जा भैंस में जा पर तू बोरा उठो झुरो के खा कर दियो खाना में घटबे नहीं करै छिपा तऽ घट जेतै। अहाँ की बजलियै? बाप के नौकर? हां बाप के नौकर। अहाँ आइ घर हमरा बाप के नौकरे बनेल आयल छियै? कथी कर बाप के नौकरी केहन के बाप के नौकर आय बियाह कर काहे से बुझली कि तो धाक सही बजू हमरा लग। बियाह करे के खाली खाइ ला घर के हर एक काम करू हमर कपड़ा धोऊ। अहाँ के कपड़ा धो देब हम? हाँ। मुरी मोटर के चूल्ही में आँच लगा दे बुझली कि नहीं कपड़ा काना धो के धोके छी अहाँ। हमरा आज चूल्हा के जब मुँह या छोटे छै हन हमर मुरी ढोकत होय म अहाँ के हाथ ढुका जा तऽ झड़किए जेबै। अहाँ हमरा सबके उल्टे तब की? उल्टे चोरी उल्टे सीना जोरी नहीं है तकर पर करै छै उल्टे गलती करै छै काम नहीं करै छै उल्टे जोर से बोलै छै कला लगा के हमरा लग। ए की भेलै रे? देखी ने कहै छै कि सब थारी हमही धोबै हम एकरा बाप के नौकर छी ई हमरा बाप के नौकर छियै। खा लेली उठि गेलै सब थारी के धोतै हैं? ए ई सब तोरा के थारी धो देतो हन। हमर नहीं धोबै छै अपन अपन थारी धोके धो सकबै। अपन अपन थारी किया धोते आ तू यार जे ना कहिले गिरथान बनेला हजो भैंस खोल के जो अब नहीं जा लिया तू चले लिया कहीं आना बजल आना बज तो कान में तो उठा उठा हम पटकबो हमने ओकर बेल नहीं। चल जे भी कहै से हमर मर्दबा करी हमहूँ जे थारी कल पर धऽ देबै आ तकर सुति रहबै देखै छी साँझमे केना खा लही के। छोड़ दे के मुझसे मुँह छोड़ दे अपन वहाँ भए चारि गो लोक के ना ने देखते बिस्कुट तब बुझते।